कते बेर भए गेलै, कते बेर भए गेलै, अखनी तक नहि भोजन केलियै, नहि भगवानके पूजा केलियै। जय हे भोलेनाथ, जय हे कृष्ण भगवान, जय हे धर्मराज, जय जय महाराज ससुर भगवान जी, जय भीमा, जय ग्राम। प्रभु सबके सुदमति दिह, सबके बुद्धि दिह, सबके ज्ञान दिह। तति गर्भ से महेश भूलल जोड़ी दे गौरी। 12:01 बजि गेलै आ ई पूजे पाठमे लगल रहै छै गो। आइ 10 बरस ओतबे खेला गे करै माय, छै ई। तू तऽ जानै छी, जब तक हम पूजा पाठ नहि करै छियै तब तक कोनो भी काम रहए, चाहे आसमान के ने फटि जाए, आगि लगो, बजर खसो, हम कुछ नहि करबो। एकटा कोला रे विराट जोति देती छोड़ा जमाना से दौड़म चलना की की हमरा कोन कोन बात कुछो कहै छै नहि ने। कहते, सब प्रभु के लिया लीला छै, सब प्रभु के माया छै। भगवान राखते वएह, तारते वएह, बोरते वएह, जन्म वएह, मृत्यु वएह, सब चीज प्रभु के हाथ में। तेहन तेहन बात हमरा घैच घैच कहै छै ने छोड़ा जे कहबे करै छै। आँय गे रमठलना रहै छै ओतबे मने पूजे पाठ करै मने भक्तिए भाव करै मने आ हम छै ओकर ओकर जे बौरी माय, ओहो भक्ति भाव नहि करबही तऽ दुनिया केना चलतौ? दुनिया के सृष्टि केना हेतौ? भगवान के लीला सब छियै ई सबके। हम तोरा कोखि में जन्म लेलियो, हमरो कोखि में कोई संतान जन्म लेतै, ओ सब प्रभु के लीला छियै। अखनी तू छी हे ई पूजा पाठ करे वाला, अखनी धिया पुता लोग खाए वाला खेलाए वाला छी, 10 बरस मौज मस्ती करे वाला छी। तू कि भक्ति भाव में ढुकि गेलही, तू रमि गेलही, कोनो चीज से मतलब नहि माय, राखै छी। भक्ति भजन ई नहि कहै छै उमर लगा के कर, जब कहै छै कोनो उमर भेल छौ धिया तोरा सन सन बेदरा अखनी खेलै छै ओहि ओहि पूजा पाठ भए गेल। भक्ति के नामो न लै छै। आत्मा में हृदय में भगवान के वास लेकिन भए तोरा गेल 5 बरस से तू समय गेलही। पूजा पाठ कर, भगवान के भक्ति कर, ई नहि कहै छै बूढ़ भए गेलही तब भक्ति कर। जाहि दिन से मन में तू विश्वास कए लेलही भगवान छै, देवता छै, ताहि दिन से पूजा छै। ले जो मैं तब हम अखनी अखनी कतबो किछु बीत जाइ छै नहि छोड़ै छै। की करबै हम? हमरा तऽ छोड़ा घचि घचि बात कहैत रहै। कृष्ण गोविंद हरे चट चट कऽ ले, हम जाइ छियै, देखबै केना की करऽ मुरारी, पड़तै। हे नाथ नारायण वासुदेवा, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। ए कोना गेलियै? सुनै छियै? की कहै छै? उठू ने, अगरबत्ती जलाउ ने। देखियौ तऽ पूजाके टाइम खतम भेल जाइ छै। अगरबत्ती जलाउ ने। की करबै, सब प्रभुके लीला छै, सब भगवानके देन छियै। पूजा पाठ नहि करबै तऽ दुनियामे की लए कऽ एलै मनुष्य, की लए कऽ जेतै? जय कृष्ण भगवान, जय हे माता लक्ष्मी, जय भोले भंडारी, जय माँ भगवती, जय माता सरस्वती। बाप रे, जखन देखै छै तखन दुनू टा के देखै छै हरदम पूजा करे मन रहै छै, काम पर कोनो ध्यान छै? असगरे हम दुनू प्राणी खटैत खटैत मरैत रहै छी। ऐसन जाबे पूजा नहि खतम हेतै ताबे उन्नैट के नहि छै ताकै बला। आइ आबऽ दियौ, हम कहै छी सब बात अहाँके सब भाईजी के हम कहै छी। सरस्वती एते बात बजै छै कहियो भेलो दै छै गप के? कहलियै ई गलत बोलल। सुनै छै कि नहि सुनै छै? आबो अपनो तेहने भए गेलै, कनियो के तेहने बना लेना छै। कते ने भगवान के मानै छै ने, बाप रे, ओना से लेके फूल पत्ती उझेल देतै। की भेल भाभी? कथी लए हल्ला करै छियै? गेल रहियै भोरे खरन लए कऽ, गोबर फेंक के एलियै एते रौद में, टटुआ रौद में, तब माल जाल अखन दुआरि पर भुकले छै। एको रति घरो टा किया देबला नहि रहियै, पानिओ टा देबला नहि। कभी धूप कभी छाया, सब प्रभु का है माया। बाप रे, तऽ की करबै? अहाँ हरदम पूजा करैत रहबै, अगरबत्तिए डोलबैत रहबै? सब भगवान के देन छै भाभी। एते हल्ला, एते परेशान बेकार अछि। रौद में से खटि गेल छै, देह में तऽ आगि जकाँ अखन बरै छै। की बुझबै लोग? घर में रहै छै दुनू प्राणी, अगरबत्ती डोलबैत रहै छी 24 घंटा। कनी काल जाओ ने पंखा तर में बैठ के हवा हम नहि लगाबऽ। जायब। आबैया भाईजी, सब बात आइ कहत अहाँके अपने, बुझलियै ने? अहाँके जे मन होइए सएह करू। तऽ पूजा ने करतै तऽ पूजा तऽ खाउ पाठ तऽ पूजा नहि करू। करब। पकड़ि गेल अथी भगवान के अथी हमरा भाभी, एना- पूजा दिल कते करै छी? दिल से छोड़ू ने, साफे बजै नहि छै, यऽ। ठीके अगरबत्ती छै। लगा कऽ पूजा करी, मन पवित्र रहै छै ने, दिल पवित्र तऽ भगवानो ताकै कम छै। पवित्र छौ। बुझलियै ने? भाभी, ओते नहि खिसियौ, हम पूजा पाठ कए कऽ अपन केना नहि खिसिएबै से कहू तऽ? जकरे खटऽ पड़ै छै चरणो पर में सेहा बुझै हमरा छी खाली बैठले रहै छी तो नहि, अखन एते बेर भए गेल, अखन पूजे होइ छै। जाइ छै, हम बुढ़िया के पठा देबौ। तुलसी संगत साधु।